दोकान खोललहुँ ईर पर उधार लागि गेल, दोकान खोललहुँ ईर पर उधार लागि गेल, उधार लागि गेल हो रामा सब सामान चलि गेल, उधार लागि गेल हो रामा सब सामान सधि गेल, दोकान खोललहुँ ईर पर उधार लागि गेल, दोकान खोललहुँ ईर पर। दोकान ओना कऽ कऽ गाँवमे खोललहुँ, कहलहुँ कि दोकान दनादन चलतै, पाइके आमदनी आयत, इएह से घर परिवार चलत। आ से एतुका लोक सब की करैया, उधारी लऽ लऽ के उधारी लऽ लऽ के बैस जाइया, आ जब पाइ मांगे जाइ छी तऽ सालाके उधारी ततेक नहि लोक सब खा लेने छै। किछु आदमी तऽ नैहरा सासुर करे लगै छै, किछु आदमी तऽ बाहर परदेश चलि गेलै, आब ओतऽ से एतै तकर बाद देतै हमरा पाइ, आ तब दोकान के हम खाली कऽ दियै। चुनालाल बउआ दोकान खोललियै? अरे के छियै? हम छी चौरापट्टी वाली। किया यहाँ पहिले बार एलियै हमरा दोकान पर? एक बेर आयल छलियै भोरे ना तऽ दोकान बंदे छल, लेकिन जे बात है अहाँ के दोकान बड़ा नीक यै। तऽ बड़ा नीक है या खराब है ओइसे यहाँ के की लेना देना बुझो। अहाँ एलहुँ हन सामान लै ला तऽ सामान की लेबै नहि लेबै से कहू। अरे वएह ने देख देख के लेबै कि कोन नीक है कोन केहन छै। आँय अरे की लेबै की लेबै की लेबै? चटपटा कोन छै ये खाय में? अरे चटपटाए सब है कर करगर खटगर लग तीखा मीठा सब। अरे ई लेब अहाँ एकदम बढ़िया लागत, टान है कर। कोनो नीक चीज देती जे हम खैती चटपटा चटपटा के, किया कि हमरा दाल भात कतबो खा लै छी मोन नहि भरै जब तक दोकान दौरी के कुछो नहि खाइ छी तब तक, बुझलहुँ? ताहि दुआरे एलियै। भौजी हाँ केम्हर छी? हाँ, जूस पियब? दूर जाओ, एक नंबर है, टान टान है जूस पिए में नीक लागत। जूस पी के की करबै हम? अरे पियौ ना, पियाबी के तऽ कोनो बड़का बोतल पिया छोटका पाइ लाउ ना, यहाँ का बड़को बोतल रखने छी। अच्छा ये बड़को बोतल छै। कहली बौआ देखै छी एकदम बढ़िया टान टान छै। आइयो बियाह दान नहि करबै यौ? बियाह दान बियाह दान जे कहै छै करै ले, हाँ ओहन लड़कियो टकरेतै तब ने बियाह करबै यै। अहाँ तऽ बुझिते छियै हम कमाइ खटाइ नहि छलहुँ, जते लड़की वाला आबै छलै छाँटि दै छलै हमरा, कहै छलै लड़का तऽ कुछ कमेबे नहि करै छै तऽ ई केना राखतै परिवार। से तऽ सही बात। आब देखियौ आब दोकान खोललियै हँ, दोकान चलतै, पूँजीके आमदनी आबै लगतै, कोनो घटक वाला एतै पटाक सन हमरा पसन्द कऽ लेतै आ सट सीन देखबै हमर बियाह भऽ जेतै चट मांगनी पर। यौ तऽ स्वाद घटे लगलै, तनि दोसर दिअ न। कथी लेलियै? कोन मटर लेलियै? अच्छा ई मटर लेलहुँ। अच्छा कोन लेबै अहाँ कहू न? नीक दिअ न यै, जे किया के दोकान में नीक यै। ई आलू के चिप्स लेबै ना? आलू भरि जिंदगी घर में खाइते रहै छी, आलू के चिप्स किलू हम तऽ ई लेब। ई दालमोट चूड़ा भूजि के ओहिमे दालमोट छै, बादाम छै, सब मिक्स छै एहिमे। अच्छा हाँ नहीं तो पता ये हम एबर जने हर गेल छे अपन भतीजा के मूड़न में। अच्छा तो एगो लड़की हमरा बड़ा सुंदर टकरायल रहे, बड़ा सुंदर लड़की टकराल छल, बड़ सुंदर। तो हमरा बारे में नहीं बात चलेलियै? अरे कहलियै अहीं के कद काठी के बड़ा सुंदर एक नंबर हमरे के। हां हमरा आ दुनू के बियाह भ जा राम सीता के जोड़ी लगतै यौ। लेकिन पहिले मुंह त मीठा करा न, कुछो खियाउ न। भाई मुंह मीठा करबै त मीठा वाला एने है छी, देखियौ न चॉकलेट ये कथि कथि हटू त यहाँ हमरा देखो। दूर बहिन जो नहीं त दुकान में नहीं घुसियो। देखियो आइयो देखियो खाली खाए पिए वाला। हां चूड़ी तूड़ी नहीं। हां चूड़ी के तेल साबुन आई दुआरे कहै छी किया कि हमर बहिन के शादी जे लगलै य न त अपन बहिन के बियाह में जे हम जेबै। देखियौ एगो चूड़ी नहीं आनै छै, चूड़ियो बहुत जल्दी आनबै, अनबै बहुते जल्दी, किया तऽ बहुते गोरा घूम के चलि गेलै, कहलकै बौआ चूड़ियो सब राखल कर। एहिमे कथी खिया तऽ देखिए तऽ ई दालमोट छै। अरे एकरे नाम नहि छै अपना। हाँ अपना पराया भेल सपना। हाँ जा देखै छी खा कऽ केहन लगै छै की। हाँ खाउ न खाउ न सबटा देखै छी। कहली बौआ दू चारि गो हमरा दऽ दीजिए कनि लऽ कऽ जैती हम। केक लेब? ई केक? अरे नहीं दू चारि गो कुरकुरे फुरकुरे बढ़िया जकाँ दऽ दिअ ना। अरे कोन कुरकुरा लेबै अहाँ खाली कहू न भौजी। हाँ कोन कुरकुरा लेबै कहू खाली बौआ। ये ये चुनाव बउआ कहली ओ दरभंगा आलू 1 किलो दिया ना हमरा आलू। अरे भाई नहीं त आलू के दुकान है कर जे आलू अहाँ के दऽ दू। बुझियो देखे नहीं छै कुरकुरा तुरकुरा हेन टेन बहुत चीज राखने छै लेकिन आलू प्याज सब नहीं राखे छै, नहीं चावल राखे छै, नहीं चीनी राखे छै, नहीं छै अथी सब राखे छै। बच्चा के खाय वाला त सामान रखने छै। हमरा कुटुम में आयल छै आलू ले लाइलिया से अहाँ जरूरी के सामान देखियौ। राशन पानी के दुकान त बहुते केने छै लोग सब। हां लेकिन उहे दुकान हमहू खोल लेबै त चलतै नहीं चलतै। आलू प्याज बहुते दुकान वाला बेचै है तन ओकरा में जाउ न ल ले। गेदाय गेदाय चोरा पट्टी वाली अहाँ ये। हां यार से कनी घुमैत घुमैत बुझलियै दूर जाउ कथी ना बच्चा जाका जे छै लुबुर लुबुर खा रहे गांव घर के लोग आर देखत त की कहत। लाज शरम नहीं होय अहाँ के? ये कनको त लाज घर के लोग के डर से हम शौक मारलू। हां ये हमरा शौक नै बच्चे के शौक है कुरकुरा फुरकुरा खाय के। ई चूसब ई चूसू। हां नीक छै। अरे उ नै त हमरा खसा दिए बुझियो हर हमेशा मजा के करत रह। नहीं बेसी रुपैया की करी बच्चा के पिए वाला छै एकरा दियो पीतै। अरे 1 रुपैया में दै छियै 1 रुपैया में त फ्री में द दे ना हम बेटा लेबै नै त फ्री में कथी छै बाबाजी के बेल हाथे हाथे गेल। बुझियो हम अपना बेटा के सतरैन भान के प्रसादी छियै ये जे हम फ्री में बांटि दियै त कथी ला हमरा देला एलियन ऊपर के मन से। अरे हमर दुकान छै हम हमरा दुकान पर जे भी कस्टमर हेतै ओकरा पूछबे करबै ई चीज लिया उ चीज लिया। अरे आई हाथे लिया ओइ हाथे पाइ दऽ दिया। जे चीज ले ला एली सब त छैये ना कहै छै ई चीज लिया उ चीज लिया। आलू नहीं या भौजी आलू प्याज लै के या त आगे है दुकान ओइ दुकान में चल जाओ। ठीक छै जाइ छी लेकिन आनि के रखबै जे दोसर दिन हम घुमि के नहीं जायब। जाओ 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 गोटी सब लै के आयत त आबि जायब हमरा दुकान पर। गोटी? हां गोटियो राखै छियै। हमरा दुश्मन के सबटा दुश्मन के मन खराब होय हमरा के। कफ सिरक अगर खोखी बेसी है त कफ सिरको राखने छियै। कोन छै हमरा कोनो दमा के बीमारी है धोले जे हमरा दुश्मन। देखियौ एहन बात नहीं है कखनो खोखी आबि सकैया। की की ले कहू। ठीक छै जाइ छी। गेदाय गेदाय मौगी लुबड़ी के देखियौ ना केना जे छै चटपट चटपट मन करै छै आ खाय छै। एहन नहि होय कि खा लेतै आ पैसो नहि देतै तब ही बंठा के नजर उतरतै। जाइ छी आ लिया भौजी लिया। अच्छा या कहलियै ना आ हे पाइ जते भेलै सबटा मारि दियौ ओहि पर। एहि पर मारि दियौ पिछलो हैत अहाँके 150 रुपैआ खेने छलियै से। अरे बुझलियै कहलहुँ की आ 2-4 गो लऽ कऽ हमरा ई वाला बड़ा नीक लगै है कहलहुँ काय बगिनिया त ई लेबै। 1 2 3 4 5 6 7 8 9 9 गो है। 9 5 45 9 5 45 हेतै ना। आ कहला आय चलै छी आ भाईजी जे आयत ना पैसा दऽ दियौ ना। हे पिछलो है पिछलो रुपैया है 150 रुपैया आ एहि के भऽ गेल 45 गो आ 10 गो त 55 गो रुपैया 55 1 56 गो 56 गो रुपैया भऽ गेल त अहाँ के भऽ गेल 205 रुपैया। अच्छा कोई बात नहीं जते भी रुपैया या ना त अहाँ के भाईजी कनिके देर में यहाँ तक काज करऽ जेथिन त हुनके सब पैसा ल ले की ओ भाईजी यहाँ तक। हां हुनका पास छुट्टा नहीं छै तोरा हम आनि देबै के जो तू खा लगे जते खाय के होत। कोई बात ना 500 छलै त ल के तू हम भजा दैतियै। हमरा नहीं छलै पता बुआ हम चलै छी भाई से पैसा ल लेब की चलै भौजी। भाईजी के कहि देबै जे दुकान कहबै की आ जे कहि जेतै त हमरा दैये के जा जाउ कहि देबै बुझियौ। हां यो चौड़ा पट्टी वाली भौजी जुगे में भूर करै छै ओना क के सामान ल लेलकै खा लेलकै आ तकर बाद खा ऊपर से और लइयो के चलि गेलै आ पाइ मंगलियै त कहलकै भाईजी से ल लेब अहाँ भाईजी से। कोई बात नहीं हम ल लेबै भाईजी से कोई बात नहीं। ला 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 यो भाईजी। हां हां यो एने सुनू एने सुनू की एने आओ एने आओ एमरे आओ एमरे की भेल यौ? आओ ना आओ ना आहे से का छलै बढ़िया चलौ भेट गेलौ। हां की बात? उतार उतार। अरे तोर के कथी ल जा रहल छलियै भाईजी? चोकर छै। चोकर गेल है? हां गेल है। नहीं बढ़िया केलौ बढ़िया केलौ। कहलू की भाईजी? हां 500 या अहाँ के जर में त लाउ ना हम खुला क दै छियै हम अपन रुपैया काटि के अहाँ के हम खुला क के दऽ दै छी लाउ ना। अब रोहे नहीं रहे पैसा त पैसा मांगे के की बात? देखियो बात एक्चुअली में ई छै हां कि भौजी देखियो अहाँ के 206 रुपैया के सामान खेलकै हन। हां बुझलियै उधार उधारी खेलक हन कहलकै कि भाईजी जायत ना त यहाँ लऽ लेब ताहि दुआरे दऽ दियौ दऽ दियौ। आप कालुआ हम देबौ जे खेलतौ से आदत तो हम नहीं दऽ सकै। रौ बा रौ बा की करै जान बात बाजै छै यौ। हां तू हमरा पूछ के दली तू यौ त अहाँ के बहू या अहाँ के बहू आबै छल हमरा दुकान पर। हां हम की जाने गेलियै कि अहाँ नहीं देबै। त हम नहीं देतिए ओकरा सामान। हम नहीं देबो पैसा जे खेलको तक सुसेल लिए। ए खर्जितिया लिखल। ए तोरा लिखल खर्जितिया तोरा लिखल छो। ओ जे हम अखन के हम मारे लगबा त कोई ने काम देतो। तोरो मारे लगबा त कोई ने काम दो। जनै के हम दुकान के सामान दे जानै छियै तने त पैसो असुलाई ने जानै छी। तू हमरा सुसेल लेबी दे। असुल हम लेलियो तोरा की जानै छो। अरे तोर बाऊ लेलका न हो। बाऊ लेल त हमरा पूछ के दही तू से तोरा पैसा दियो। ओ भाई कोनो चीज करता तोर बाऊ त तोरा से हम पूछे ला जाइया। और कथि पूछै छी? ए बेसी बात वाला बड़ बा। कथि ला बड़ बा सोझे या त तू मोबाइल के दबार में साइड दबनी साइड के मार दबा से जा मार दबा हो। अखन जे हम तोरा बाऊ के लक उड़ाइर देबा त तू का तबा कथि रे? तू कबा कमा बाऊ के किया उड़ाइर ले रे भाई? ओए काला दौड़ ले बाक बारी। तू हमरा बाऊ के उड़ाइर के रे एते हिम्मत कर रे। ए त बाऊ खेल का त बाऊ के पैसा नहीं देबा तू नहीं देबा खा। पहले तो हम नहीं देबो जे खेल को से। है त उधारी खेल का तोहर बाऊ त तू नहीं देबा त के देते हो त के जाना ओकर से हो छिया तैला की हमरा पूछ के जल्दी तू है सब बात तोरा सब पूछे ले जबा हो। सब बात तोरा से पूछे ले जबा त हम कथि के पैसा दियो तोरा? हम दुकान छोड़ के कमाला कि लोग के आंगन में जाइए कहला से है तोर तोर बहु मांगे अपन सामान हम दिए कि नहीं दिए? और की गार्जियन हम ने छिया है तू अपने मने दो दे अपने मन सही लिया। आय ए बात तू जा के ने बात तो जा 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 तो किया झगड़ा करे छथिन? किया झगड़ा करे छथिन? किया झगड़ा करे छी? आइए ओना क के एकर बहु 206 रुपया के खा लेलक सामान। आ पाई मांगे छी त ई पाई नहीं दैया एकर बहु कहलक हमरा स्या से ल ले। आ स्या कह हमर ठीके ने कहै है अहाँ के लोन के खैलक त किया ने पैसा दैया हिनकर? हमरा पूछ के हमरा देने छला संपौ के दिया। कनिया त अहाँ के है ना? कनिया के तैया आ बहु एकर नाम कहलकै हमरा स्या से ले ले। आ स्या कह कन जे खेलकै तकरा से त अहाँ उधारे पुधारे किया दै छथिन? ना नहीं देबे के चाही ना केकरो उधारे पुधारे सामान। हम की जाने गेलिए के आदमी केहन हेतै? हम त दुकान खोले छै सामान बेचे ले जाय। अरे आजकल केकरो पर विश्वास नहीं करे के चाही। खा लै है ओनाही उधार पुधार क के चल जाय है। बुझल त जखन सामान ले तखन ते पैसा लेल करू। अगर हम पूछिए एकर बहु खा के पाई नहीं देत ओकर से त हम देबे नहीं करतिए। नहीं से नहीं बात आज दो दे छो आज दिन से नहीं तो किया हमरा से कह दिन ले बहु के तो के ला दिन त बहु के कह दिह बहु के कह दिया का तारीख के बाद हमरा दुकान पर टॉपे। हां त ठीक छै टॉपे ना जा जा ना देबे पाई नहीं देबी तू। हम आबै छ त कहले हम से सामान लेबे के छै सामान ले उठा हमरा चोकर उठा कनी उठा दियो उठा दियो उठा दियो जा जा हम पाई ल के आबै छ त हम तोरा दऽ देबो। बात करैया बुझाता केहन केहन लोक सब होइ छै। देखियो त यो सब्सक्राइबर बाबू अहाँ सब कहियो त हां आयो उनटले अहाँ उधारियो खा लेबै आ पाइ मांगत अहाँ झगड़े करबै। हां लेकिन एहिमे हमरे गलती छै। अब कहियो मौगी मेहर के कखनो उधारी सामान नहीं दै के चाही आ से हम दऽ देलियै फँसि गेलियै। हां मौगी कहलकै स्या से लऽ लेले स्या कहै कन जे खेलकौ तकरा से ले। ताहि दुआरे अपने सबके कहै छी दोकानदौरी खोलने छी तऽ सोचि समझि कऽ उधारी ककरो देब। ई नहि कि उधारी दऽ दू आ उनटले मारि करै लए चलि जाउ, एना नहि कखनो करब।